जम्मू कश्मीर के पहलगांव में भेल भीषण आतंकवादी हमला में जान गंवेनिहार 28 गोटे के संपूर्ण मिथिला मिरर टीम के तरफ से सबसे पहले शत शत नमन, हुनका हार्दिक श्रद्धांजलि हमरा सब प्रेषित करैत छियनि। और जते गोटे एहि भीषण आतंकवादी हमला में एहि घायल भेलथि है हुनका शीघ्र स्वास्थ्य के लेल ईश्वर से, भगवती जानकी से, प्रभु सीताराम से जे छै से कामना करैत छियनि जे हुनका लोकनिक स्वास्थ्य उत्तरोत्तर जे छै से ठीक होइन और ओ सब ठीक भऽ कऽ पुनः जे छै से अपन घरके वापस जाथि। और सरकारसँ निवेदन एकटा भारतीय होइके नाते जे एहि आतंकवादी हमलाके बाद कठोर कार्रवाई जे छै से जाहि जगहसँ ई आतंकवाद संचालित होइत छै ओकरा नस्तो नाबूद कयल जाय और एहि विपदाके घड़ीमे कोनो जाति, धर्म, पार्टी, पॉलिटिक्स, ईडिया, मीडियासँ इतर जे छै से हमरा सब भारतीय बनिकऽ सोची और भारतीय बनिकऽ जे छै से एहि घटनाके प्रतिकार करी। ताहिमे सरकारके सङ्गे हमरा सब मजबूतीसँ ठाढ़ छी। आइ भोरेसँ अहाँ सबके लगातार फोन आबि रहल छल जे 24 तारीखके मधुबनीके झंझारपुरके बाबा बिदेश्वर स्थान लग जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीके कार्यक्रम होइवला छनि ओ कार्यक्रम हेतै या फेर कैंसिल भऽ जेतै। ई कैंसिल भऽ जेतै एहि बातके आशंका एहि दुआरे बेसी भऽ गेल छलै जे कानपुरके जे रैली छलै, कानपुरके जे कार्यक्रम छलै ओ रद्द कऽ देल गेलै। हालांकि एखन जे संवाददाता सम्मेलन भेलैए जाहिमे जनता दल यूनाइटेड के जे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष संजय कुमार झा, ओहिके बाद पार्टी के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष ललन सिंह जे एखन केंद्र में मंत्री छथि, राजीव रंजन सिंह ललन सिंह, और पंचायती राज दिवस पर ई कार्यक्रम प्रधानमंत्री के भऽ रहल छनि और पंचायती राज मंत्री ललन सिंह छथि। तऽ एकटा संवाददाता सम्मेलन में संजय झा, ललन सिंह, तकरा बाद प्रदेश भाजपा अध्यक्ष, ओहिके बाद भारतीय जनता पार्टी के मंत्री नितिन नवीन और जे एहि कार्यक्रम के प्रभारी छथि नितिन नवीन से, और एकटा और मंत्री लेसी सिंह, ई सब संयुक्त रूपसँ एकटा प्रेस कॉन्फ्रेंस करै छथि और एहि प्रेस कॉन्फ्रेंसमे एहि बातके कहैत छथिन जे 24 तारीखके पंचायती राज दिवस पर जे मधुबनीमे कार्यक्रम प्रधानमंत्रीके होइवला छनि ओ कार्यक्रम यथावत छै, लेकिन ओहिमे ई स्पष्ट निर्देश देल गेलैए जे प्रधानमंत्रीके जे काल्हिका कार्यक्रम छनि ताहिमे कोनो तरहक स्वागत जे छै से प्रधानमंत्री स्वीकार नहि करता या फेर हुनका नहि कयल जेतनि। कोनो तरहक आजा गाजा बाजा ढोल नगाड़ा इत्यादिके जे व्यवस्था एहिठाम कयल गेल छलै सेहो नहि हेतै। आओर अपने सब देखने हेबै जे केओ गोटा एहि परिसरके अपने सब देखने हैब, ओहि परिसरमे कुल मिलाकऽ बात ई छै जे कएटा रोड बनायल गेल छलै जे हेलीपैडसँ लऽ कऽ आओर प्रधानमंत्रीके पंडाल तक एहिमे एहन व्यवस्था कयल गेल छलै जेना भागलपुरमे अपने सब देखने रहियै जे खुजल जीप पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आओर मुख्यमंत्री नीतीश कुमार दुनू गोटा जे छै से जनताके मध्यसँ गुजरैत मंच तक अबितथि, तऽ ओहि कार्यक्रमके स्थगित कऽ देल गेलैए। कोनो तरहक ढोल नगाड़ा एहिठाम नहि बजतै, प्रधानमंत्रीके कोनो तरहक सम्मानसँ सम्मानित नहि कयल जेतनि और ओपन जीपके जे प्रोग्राम छलै तकरो प्रायः जे छै से काल्हिका लेल कैंसिल कऽ देल गेलैए। एहिठामसँ बहुत तरहक घोषणा आओर शिलान्यासके सेहो बात छलै, ओहो पर फिलहाल एखन पी एम ओ सँ कोनो क्लैरिफिकेशन जे छै से नहि एलैए जे एहिठामसँ जे बहुत रास घोषणा करबाक बात छलै, बहुत रास शिलान्यास करबाक बात छलै से हेतै वा नहि हेतै या ओकरा स्थगित कऽ देल जेतै। एहि तमाम तरहक चीजके बीचमे अपडेट इएह अइ जे एखन तुरन्त निकलि कऽ आयल अइ। प्रधानमंत्रीके काल्हिका कार्यक्रम एहिठाम यथावत छनि। अपने सब 10 बजे तक एहिठाम आबि जाइ आओर अपन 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 स्थान सुरक्षित कऽ ली, लेकिन कोनो तरहक जे अति विशिष्ट जे ओहिमे कार्यक्रम छलैए जेना जनताके मध्यसँ प्रधानमंत्री मुख्यमंत्रीके काफिला गुजरतनि, सबके अभिवादन अभिनंदन करैत ओ मंच तक पहुँचतथि, ओकरा स्थगित कऽ देल गेलै। फूल माला सम्मान समारोह जे छै तकरा स्थगित कऽ देल गेलैए, लेकिन कार्यक्रम यथावत छै आओर अपने सब नियमित समय जे अहाँके समय देल गेलै निर्धारित समय ओहि समय पर आबि कऽ एहि कार्यक्रममे भाग ली और प्रधानमंत्रीके। और एकटा बात तऽ तय छै जे काल्हि खनी बहुत रास जे समय छै ओ आतंकवाद और आतंकवादी घटना पर एहि भाषणके बिततै, तऽ ताहि दुआरे अपने सब एहिमे जरूर आबी। और पूरा देश जे छै से एखन उद्वेलित छै और जे घटना पहलगाँवमे भेलैए ओ बहुत निन्दनीय घटना छै। पुनः एक बेर प्रधानमंत्रीसँ अपना सरकारसँ हमरा सब आग्रह करैत छियनि जे एहि तरहक जे नृशंस जे घटना जे हत्या कयल गेलनि हेँ जे सैलानी सब छथि तिनका, तऽ तिनका लोकनिक जे छै से न्यायके लेल जे भारतके आत्मा पर जे प्रहार भेलै, जे चोट कयल गेलैए आतंकवादके द्वारा, तऽ ओहि आतंकवादके समूल नाश करबाक लेल जे छै से एहिठाम सरकार योजना बनाबै, योजनाके क्रियान्वयन करै आओर पूरा 140 करोड़ देशवासी अपना सरकारके सङ्ग छै, हमहूँ सब सरकारके सङ्ग छी आओर हमहूँ सब सरकारसँ इएह चाहैत छी जे एहि घटनाके बाद कठोरसँ कठोर कार्रवाई जे छै से पड़ोसी जाहिठामसँ आतंकवादी हैंडल होइत छै, जे ओहिठनका जे हैंडलर सब छै तकरा पर कठोरसँ कठोर सजा जे छै से मुकर्रर कयल जाय आओर देशके पुनः एक बेर ई देखायल जाय जे केओ गोटा शासनके गद्दी एखन सम्हारि रहल छथि, ओ मजबूत लोक छथि आओर भारतके तरफ जे छै से केओ गोटा चाहे कोनो देश रहै ओ आँखि उठा कऽ नहि देख सकय। बनल रहू मिथिला मिरर के संग और कलिका कार्यक्रम में अपने सब बेसी से बेसी संख्या में आबी, ई आग्रह जे छै से एकटा मधुबनी वासी के रूपे जे छै से अपने सबसँ कऽ रहल छी। बनल रहू मिथिला मिरर के संग।